सखी। हाँ गे सखी। कहना की हाल समाचार हौ का? हमर हाल समाचार तऽ ठीक है, अपन हाल समाचार बता जे चेहरा पर 12 बजै हो। की कहै छै, हमरा दिल के जे है दर्द के बारे में तू बुझबी तब जाके उंगलिए में दांत कटबे, बुझले? तऽ कहबी ही तब ना, बिना कहले केना हम दर्द ये जहिया से मर्दावा बाँक पोता गेलै परदेश तहिया से हम जे ठीक से सुतै नहि छी घरमे। जखने नीन पड़ली कि चेहा चेहा कऽ उठै छी, बुझले? हाँ। आ परसौती से हमरा जोर अथी केने है चाह। कहली जे मर्दाबा रहितै तऽ सठौराके दबाइ आनि दितै, हे हम पुष्पा आनि दितै, आ से कुछो नहि आनि दै है। आ धीरे धीरे हमर शरीरमे पीड़ा बढ़ल जाइ है, बुझले? फोन उन करे हो कि नहीं मर्दाबा? गे गे के कहतौ अभगिया फोन? आँय, हमरा तऽ बुझ पड़ैए कि जे कोनो दोसरा सेट गेट कऽ लेलक हँ परदेशमे। जे दोसरा से केकरा से करतो? तोरा एते माने छलो घर पर तऽ ओतो मानैत होतो ना। ओ हमरा कथी लए मानत? आँय, ओकरा खातिर जे है कोनो परब नहि छोड़ै छी। मंगलवारी अलगे करै छी, रविवारी अलगे करै छी, शुक्रवारी से करै छी, शनिवारी से करै छी, कोनो दिन नहि छोड़ै छियै जे हमर सैके लम्बा उमर बढ़े। आ से बाप खाउ कहाँ, एको दिन नहि हमरा फोन करैया जे की हाल है की नहि। ओहि चीजके जे सुनि सुनि कऽ जे हमरा दिलमे बड़ तकलीफ होइत रहै। हमरा बुझा फँसि गेल होतो केकरो से गे, बुझली ही? हम की जाने गेलियै। आइ काल्हि में मर्दाबा सब पर कोनो नहि भरोसा, बुझली? मौगी के रहते हुए दोसर मौगी छोरी पर देखबी टुकुर टुकुर नजर देने रहतो। अपन बहू रहते हुए दोसर के बहू के देख के शौक लगे। छिछोरा सब भऽ गेलै आइ काल्हि। बुझले? आ हमर आ हमर घर वाला के बारे में तो जानबे कर छी, बुढ़वा के बुढ़वा जे रजुआ बुढ़वा। राजू जी जा।